मौगी कौन धक्का दै छल त बड नीक, बड नीक, बड नीक टांग पसार के खाइ छल। कर अपने मर्दबा नहीं छु कऽ के दै वाली, हम नहीं छु दै वाली। 2 दिन से मौगिया भैंस के रगड़ करैया। भैंसी के जो न बनबऽ पड़ैया सेहो बनबऽ पड़ैया मौगिया। यह ना बनबऽ पड़तो, यह ना बनबऽ पड़तो। जब तक तू हमर मांग नहीं पूरा करबिही, नहीं कुछो कऽ के देबो रे, घर में अट्ठा बजर त गिरा देबो हम। पेट पेट पर ड्राम हम खसा देबो, ओहने भूखे मरबे। भूखले रहबो त भूखले मारबो करबो तोरा। रह न तू ओहने। कहलकै जे हमरा एते से भैंस के मर्द मानदान करै छी तबो कहै छै किछु नहि करैया, किछु नहि। एते हर सामान दै छियै आनि के, तबो नाम नहि लै छै। रे, तू हमरा कथी देने छै के? कथी देने छै आनि के? आँय, अपना घर परिवार में मतार ला, बाप ला, भाई ला, बहिन ला, सब ला सोचे छै, आ हमरा कहियो कुछो कहले? कुछो कहले हमरा? आँय, अहाँके कथी नहि करै छी? आँय? कथी करै छी तू हमरा? कथी करै छी? तऽ हर चीज छोड़ मर ककरा पर करै छी? छहर मोहर कहना करै छी हम, छहर मोहर कहलकै आँय? जे हँ। अपने हमरा नहि बजा चलै छै। कथी की नहि आनि दै छी अहाँके? ओ बॉर्लिंग क्रीम आ तेल सब की नहि आनि दै छी? अच्छा अच्छा, देखो तो सब कुछ आनि दे हमर घर वाला, आ तब केना ने हम मानदान करै छी? कह तऽ कनी। आ तब 2 दिन से नाटक केने छी। नहीं दे बना के खाइ ला, एहने रहब अहाँ, एहने भुखले टेटाइत रहब। अपनो टिटियाइ छै, दोसरो के जान मारै नहीं छी। खेबै तऽ खाहू नहीं देब। वही, जाइ छै अपने से बना के देखा जो दै ना। छी, खा के। जो ना, हम जाइते खा छी के देखा हमरा दै छी तोरा खा के जो। बना के। केना ने होइ छै बनायल? बड बनायल होया कहाना, बड बनायल होया। एहने दम्मा के बीमारी होतो, एहने दम्मा के बीमारी तोरा होतो। खाना बनायल, तोरा खाना बनायल होता रे? मौगी बिना घर नहीं चले वाला हो, नहीं चले वाला हो। कहलकै जे खाना बना के खाना पाँच पकवान के खाना नहि हेतै बनायल। तोरे छौ हाथ पैर बनायल। ठुस ले ना, ठुस ले। 2 दिन से तो केना तो बनेबे करबै। 2 दिन से तो मुंह में फुफरी पड़े हो। कहाँ देखो कोई मुंह में हो गला? कहाँ लगो, कहाँ लगो? के हमरा से मुंह लगबे? कथी मुंह नहि लगे? आरती उतारू आके। हम नहीं कहै छी आरती उतार। जो ना बना के खो ना। लागे जे कहिए से कर दिया करका। नहीं करबे तो हम एहने घर में रखतो हरदम हर हर खटखट। हम बुढ़बा छै, काबिल या अकर बात मानैत रही। तू रह ना काबिल। हम कहाँ कहै छी हम छी काबिल? तू रह काबिल आ एहने होइत रहतो घर में। भवंश नहीं होय देबो हम, बुझलियै ना? से नहीं होय देबो भवंश। कथी लगे हम मौगी बड कमजोर रे, मौगी बड कमजोर। कने बना दिया ना खाना। तोरा नहीं बना के ख्याल? अपना हाथ में कथी कोरी फूटि गेल? हा, बाइक के जाइ छै। ओहने जरबे तू, ओहने झरकबे। हम तो चाहे छी झरक जो, हाथ पर झरक जा। बना दिया ना। भगो के हम मारबा हन धक झटबे करब हम। बड प्यार देखब। बनेबै? नहीं। 2 दिन से बना के खियाइए दलू। खेबो आब नहि जा। बनेबै? नहीं बनेबो, नहीं तऽ बनेबो। हमहूँ नहि दे बना के खाइ ले। तोरे बाप के कहला से तो ककरा कहला से? अहाँ बाप के खेबै कहला। हम बना के धरबी, खेबै हम। देखै छी केकर बाप के हिम्मत हमरा रोके खाइ से। तऽ देख लेबै केना खा लै छी। कोला नहीं खेबै? खेबै, तोरा नहीं खाइ देबो हम, तोरा नहीं खाइ देबो रे मर्दवा। तोरे मुंह में घा कर देबो। उनटे तेहा बनेबो, तोरे मुंह में घा कर देबो। नहीं खाइ देबो तोरे। तोरा तऽ मोन होइत मरि जेतौ। हमरा तू घात कर, हमरा हमरा तू घात देबे, हमरा तू हमरा। तोरा तो हम लटकाई तो लटकाई तो तोड़ि देबो। हमरा तो देबे। तोड़ि देबो, तोड़ि देबो तोरा। भग के बगल खसक टूटा कर फुटबा। भाग भाग। कत जेबा? कत जेबा? बाप रे बाप। छाती के बात तोड़ के तोरा हुआ। जो भाग। छाती के बात तोड़ के तोरा की नहीं, लगो? बाप ले की लगो? ओकरा। बाप लग के रहबै? तोरा लग रहबो, तोरा लग रहबो। बाप लग देब तब देब के देब। गए रे बंग पोता, हाथ में कोई नहीं फूट देता। तोरा फूटि जेतौ। नहीं झड़ तो लाख मात्र हाथ में। तोरा घून रे पकड़ लेतौ तोरा। तोरा देह में खून पकड़, तोरा जवानी तोरा में देह खून में पकड़ खून लेतौ। पकड़ तोरा लेतौ, कमाई तोरा में देह खून में। पकड़ लेतौ, तोरा कमाई में छुच्छे लुकी लागी तो घर में तोरा ये मगिया घर में तोरा आग लग जेतौ। कमाई छौ दै छौ से बुझै गै मगिया। से घर में आग लग जेतौ। हाँ। घर खसुआ कर। कमाई ना कमाई ना अखने पे गाल। हमरा मारत, हमरा पर हाथ उठेबे? अरे हाथ की न तू की न हाथ तू तोड़ देबो। मरि देबो। हमरा हमरा तोरा होइ छै की मगिया? हमरा हमरा अपनो बाप अपनो। ले ले, हमरा हमरा मारबे, हमरा मारबे? मारि देबो मुखिया। मार दे। जाइ सब कहैला पंचायती तो आप। रे जो ना, जे करे के से कले। से हमरा नहि तोरा पर करबो। नहीं रहे के है, नहीं रहे के है तोरा पर। जो दस भाग रुपया भाग तोरा बना के लागो। तोरा तलाक लिख देबो, जो भाग। जो लिखा ले। लिखा ले जो तू, तलाक लिख नहीं दे। रहबो तोरा पर। नहीं नहीं रे जेबे नहीं एक जाइ छौ कहै। 75 को तकते हमरा पर। जाइ छौ, पहिले पंचायती करबो जो ना करबो तब ना। तलाक लिखबो पंचायती। जो ना। ठीक छौ, हम जा रहल छियौ। जे बाप के बजेबे से बाप के बजा के लाइब ले। हम हुआ त छोड़े छोड़े वाले नहीं छियै। तोरा की लगला? तोरा की लगल? तू जे करबी से होता है, जे करबी से होता है। हम एक बाप के बेटी छियै, छोड़े वाली नहीं छियौ। उ तो हम ही छी जे तोरा पर टिकल छियौ, नहीं तो दोसर लोग के केहन तो छोड़ के भाग गेल। कहिया ने छोड़ के तो भाग गेल तोरा। बस खाली लड़ैत रहत रैया नहीं। आब आब हम खाना पीना बनबै छी अहे खाय ला मुँहे में घा कऽ देबो हम, मुँहे में घा कऽ देबो, झरका देबो लोले के। हम छोलनी धिपा के नहीं लोल के दागि देलौ ना पुट से बड़ निकल जेतौ। अहे कनि छिपा लगा खाय ला मार बम हो पोता बजर खसुआ मर्दाबा के। सरपंच बाबू, हाँ, 2 दिन से ने, हाँ, हमर कन्या के मुंह फुलेने छै। 2 दिन से मुंह फुलेने है? हाँ, नहि खाना बनबै छै नहि किछु। रो कोनो तऽ बात हेतै ताहि के कारण मुंह फुलेने हौ। आ पूछै छियै तऽ बजबे नहि करै छै, की चाही नहि चाही। ए रे, आखिर जे कोनो न कोनो बात दुनू प्राणी के बीच में भेलौ हन, हाँ, तें सही- दुआरे मुंह एकदम फुलेने सही हौ बात बहुतो हन। कहलियै। हाँ। ओकरा लग जाइ छियै पूछै लए तऽ हमरे मारि बैसै छै। बुझियौ। हाँ, आय से से पर के हाथ मारि उठेतै। बैठे है। हाँ, तोहन अहाँ सब लग एलियै, खूब मारि खा लेलियै। यौ तबे। चुना लाल। कह न काका, की कहै छ? रे, की भऽ रहल है रे? ई तऽ कहलकै हमरा मारि बैठे है। हमरो सबके बहु है कि नहि हो? ई तऽ जुगे में भूर भेलै ना कि जे बहु तऽ- मारि बैठे से के। आइ तारीख तऽ हमरा सबके बहु तऽ हाथ लगेबे नहि केलक ने, एकला बाजू मुँह उठा कऽ बाजल। आँय? ई तऽ सरासरी गलत है, सरासरी गलत है जे उ जे बहु बहु मोन जे से पर चसै हाथ गेलौ उठा तोरा देलकै। कन्या के की? एते तो गेल छै, कहै छै कि गोटा दिन के पेट्रोल ढालि देबौ, आइगे लगा देबौ। अरे बा, तोरी बहिन। बुझियौ तेहन कते तेहन बात कहैया। कते हार्ड बात कहलकै यौ। एहन एहन बात तोरा कहैत रहै? खूब कहैत रहैया 2 दिन से। भाइ, तू केना झेलै छी ओहन बहु के ए, रौ? तऽ एहि दुआरे हम घर पर नहि रहै छी डरे। अरे, ससुर सबके फोन कऽ के नहि बजेले? कहलियै नहि, पहिले समाज बाबू के पहिले पूछि ले तब बजेबै, चल। हमरा अखनी दोसरा पंचायत चल, चल, में चल। जाके छाल क नहि सरपंच बाबू, कनि उरारी बेटखौकी वाला पंचायत छलै। अब जरा खसुआ टुनकी वाला कहीं के नहीं तऽ हरदम लड़ैत रहे, हरदम लड़ैत रहे। है गेलै सरपंच सबके बजबेला ना गाँव समाज लोक सबके बजबेला, लाबो ना बजा कऽ लाबो ना, ओकरो सबके सामने नहीं बेइज्जती केली तऽ फेर कथी ला? पूर्ति करबे नहीं करते, छक छक दिए हम खाए ला, दालि भात तर तरकारी दिए एकरा खाए ला हम। आ ना कनी आब दही सोरो समाज के, आब दही कनी। हमरो आब आब काका। अरे कन्या, ई की सुनि रहल छी? आँय? ला कुर्सी, ला कुर्सी ला। किया घर वाला से अहाँ झगड़ा झांटी करै छी? देखथुन, जब एलखिन हँ तऽ दुनू तरफ के बात सुनतथिन, ओकर बाद कुछ हाँ। फैसला करथिन। आ ठीक है, ठीक है, ठीक है, हम की सबके सुनते? बात सुनऽ पहिले। आँय, सुनलहुँ तऽ अहाँ घर वाला के मारै छियै। पहिले सुनऽ ना, बैठ हम नहीं पहिले। मारे छियै। हाँ। कि हमरा सींग निकलि गेल है कि हम घर वाला के मारे फिरबै? बैसा काका, बैसा। एना जे घर वाला पर हाथ उठबै छियै, घर वाला देवता बैस- समान होइ छै। बैसू। ओकरा पूजा कयल जाइ छै कि हाथ उठबल जाइ छै? तऽ इएह कहथुन न, हम बिना मतलब के मारबै, बिना सेती के मारबै हम? हट। आँय? हमरो सबके बहु है कि नहि? हमरा सबके आइ तक एक लब्बा जो बाजलै हन, आँय? तऽ हिनका सबके बहु होते तऽ बहु जी का होते। देखू ये नहीं कि कनिया, नौकरानी जी का खाली घर में काम करेला होते। कनिया रे, हम सब समाज के लोग छी, बुझलिए कि नहि? आ जहाँ जहाँ समाज में कोन तरह के समस्या होइ छै, झगड़ा झांटी होइ है, तऽ हमही सब मिल के समस्या के सुलझाबै छी। तऽ बहुते नीक केलखिन कि हमरा आंगन एलखिन हँ। अब अहाँ बढ़िया दुनू- होते। अब अहाँ दुनू प्राणी के बीच में की गलती है, कथी ला झगड़ा झांटी होइ है, से भात खोल के हमरा कहू। हाँ, ठीक छै, कहै छी हिनका सब बात खोल कऽ। हाँ। आ इएह आइए फैसला करे देथिन कि हम गलत छी कि हम सही छियै, बुझलखिन ना? जा, फैसले करे ला नहीं एलियै हाँ। बजही ने, बजही ने, मुंह में की भऽ गेलौ, लकवा दऽ गेलै। ऐसा तोहर बीमारी भऽ गेल हौ? बाज ने। तोहर बीमारी भऽ गेल हौ? हाँ, कनिया। सुनला। देखलखिन ने केना संत हाँ, है। हाँ। बारी बारी सुनल जेतै, बारी बारी से। पहिले अहाँ कहू। इएह कहथुन तऽ हमर बहिन के शादी बियाह है, आँय? हाँ। काल्हि मटकोर है, परसों बियाह है। अच्छा। है, अखन तक हम एकटा ने साड़ी ने चूड़ी ने बहिन के देला कुछो लेने छी हम। आ तही ला जे कहलिए मर्दबा के ये हमरा पैसा दू, बहिनो ला कोनो कोनो सामान लेब हाँ। आ अपनो ला लेब। शादी बियाह में जेबै तऽ की हम पुरने धुरने साड़ी पहिन के रहबै, आँय? अच्छा। आ सेहा बात जे कहली तऽ मर्दबा लाठी लऽ कऽ हमरा मारे ला उठल। आगे तोहर घर में चलता, तू जे जे कभी से से हम करिए, तोरा फुटानी कर दिया। है, है। कहथुन तऽ हम कतऽ से गलत छियै? हट, हम कहलियै घर में सामान छै, उएह ताबे दऽ दी, बाद में हम कीन के तोरा दऽ देबौ। पाइ नहि छलै एते, 400 रुपया ये कमाइ छै तऽ कते कमे डेली, कते एते में किनै? से तऽ सही बात तोरो कहला तोरो में एकदम कहना में ठीके एकदम बुझाला। जायज हो कन तोरो कहला। घर में खुद छै सामान अरे साड़ी। कनिया, जब घर में पड़ले है कन साड़ी नवका नवका, तब उएह में से नाता पुर लिया। उ डर लगल सारी, डर लगल सारी, सारी अपना बहिन के बियाह में देबै हम। नहीं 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 नहीं, से सब बात तऽ सही बात कहलिया, डर लगल है कहूँ साड़ी ऐ। नाता पर। सब साड़ी थोड़े होते डार लगल। ए घर अंगना में ओहिना पेटी में एक आध गो साड़ी रखल रहे एक्स्ट्रा। अरे कनिया, कहै छै सुनलक? देखू, नहि। लोटा छिपा हेबै फुलही के, जे कि हम बुझली ओ हम दऽ देबै। आ साड़ी सबटा डार लगल है ओहो नहीं कम से कम खरीद सके चूड़ी नहीं खरीद सके शौक सिंगार के सामान नहीं खरीद सके है। देव देवही से नहीं। घरो में छै सील मारल राखल छै। उ चाहे छै हम नहीं देबै, उ हमरा लेके बढ़ जाए। अरे टटीवा देखा दियो इनका सरपंच और के देखा दियो। हम केना बुझिए केकर बात सही है केकर बात गलत है? आय ओ कहै नै कन श्याम के झगड़ा पंच भेल लबड़ा, श्याम बड़ा लबड़ा नहीं बन के अपना सही में अपना सब लबड़ा छी बैसल। सही बात। झूना लाल जे रास्ता में की बदलै छै कि हमरा श्याम बाबू पटरी नहीं खाई है, लेकिन ई बात खोल कर कहल कै जे बौ कलर रास्ता में किछ और कहला कनिया तोहरा त कुछ और कह रहल। उ हमरा नोत क्लियर केन कहली? उ हमरा नोत दो नहीं कहलकै, हमरा नोत पुरे के जे अखन अहाँ सब लग बाजै छै। बुझा सरपंच यह सब कहथुन कनी जेकरा सार के बियाह रहते ओकरा पता नहीं रहता है कि हमरा सार के बियाह है। यो सरवा कम खच्चर रही। हमरा त काम से फुर्सते नहीं, हम या फोन पर बतिया पहाड़ तोड़ैत रहै छै ना, पहाड़ तोड़ैत रहै छै। पहाड़ तोड़ै बहू के जे है अथी कि मेंटेन केनाइ सबके बस के बात नहीं है। रे बियाह के लिए त ढेका कस के चले पड़तौ कखनो। से त सही में कहै छै सरपंच। शौख कस लागल के छै चले बियाह पड़तौ। केनाइ। बियाह करैत काल में आ लल बहू लागल छै। सम्हारबे नहीं करै हौ। बात करैया हमरा ना। अब यह कहथुन ना कि हम कत से गलत छियै, छियै नहीं, हम नहीं, नहीं, गलत। नहीं, एकदम जायज पर छी अहाँ। कनिया तो एकदम सही जायज बात पर छी। पर है। लेकिन चुना लाल हाँ। एगो बात इहो छै कि बेचारा 400 रुपया रोज कमा रहलै हन। अभी बेचारी कहतै कि हमरा 50,000 रुपया अखनी आनि कऽ दिअ जे हमरा बहिन के विवाह में खर्चा करबै तऽ कतऽ से आनि कऽ देब? 25,000 मांगि रहल छियै, कतौ से हम पूर्ति अरे करबै? 25,000 नहि तऽ 5,000 तऽ कम से कम देबी ताकि बियाह में जे जेतै। 5,000 दऽ रहल छी इएह तो? कहथुन। हाँ, दऽ देबै। इएह कहथुन, इहो तऽ कहि सकै छलै नहि कि हाँ देखियौ हमरा लग एते पैसा नहि है, एते फुटानी अहाँ नहि करू, एतबे रुपया में है, एतबे रुपया है, एतबे में अहाँके जे जे जुड़िया से से लऽ लिअ, कहि सकै छलै कि मोदिया नहि? अखन फरमा के बात बदला, तखन हम पूछै छियै कथी कथी से बात। आइ, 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 तोरे में गलती हौ, तोरे में गलती हौ। सोझे थोपड़ा देबो, सोझे थोपड़ा देबो। बा कहीं कनिया सब बात अरे कहिते एते है का? समादार तोरा बहु मिलल हौ कन, आ तैयो तू एहि तरह के बात करै छै। हम कहाँ कहै छियै कि अहाँके नहि हैत, नहि हमरा देबे करू, नहि हमरा देबे करू। हम तऽ कहै छी घरमे छिपल एकटा फुलहा के सेहो सब दऽ दऽ देबै हम। कनिया खाइ उ सब बात खत्म करू। आ देखू हे, हमरा दोसर पंचायत में जाके है। झगड़ा झांटी नहीं करू, झगड़ा झांटी नहीं करू। अरे जते सम्मिलित परिवार भऽ कऽ रहबै ना, एगो श्याम जे होइ है कान गाड़ी के पहिया होइ है, आ गाड़ी के पहिया जे खुलि जेतै तऽ गाड़ी किन्नो चलतै। ई बात हमरा की कहै छथिन, हिनका समझाथुन ना, समझाथुन ना हरदम जे कोनो बात पर लड़े लगे है, आ लड़े के समझा। अलावा कोई दोसर रास्ते नहीं हिनका देखाइ छै। समझा रहलियै। समझा रहल, समझा। मुन्ना लाल देख, पति पत्नी जे है ना बुझलही, भाव प्रेम दुनू आदमी के बीच में रहतौ, स्नेह बनल रहतौ, तालमेल बनल रहतौ, तऽ घर जे दंदना के चलतौ आ घर विकास करतौ। से तऽ सहिए में कहै छै सरपंच बाबू, हमरा घर जखनते हेतै तखनते नहि हेतै विकास। आ मुहा फुली करबीही, तू तू महीना करबीही तऽ एना में घर जे विनाश भऽ जाइ है। ताहि भेले दुआरे छै। जेहे कमाइ छै कनिया के बुझा समझा कऽ कही जे देखियौ हम अतने कमाइ छी, इएह में अहाँके मेंटेन करे के है आ घर चलाबे के। तो यह यही बात जे तो। प्यार से कहतथिन तऽ हम नहि बुझबै, नहि बुझबै हम। खाली कनिया है ना कहे बात सपोर्ट कर रहल हो ना। सरपंच बाबू हमरा से गलती भऽ गेलै हन, जे भेलै से केलिए से गलती कऽ देलियै। चलो ठीक ठीक है, आब समझली ना रो। भाई के बात सुधार जो। हाँ। हाँ। कन्या। हाँ। आहो ओना नहीं दबाव दियो घर वाला के, बुझलियै? कहाँ अरे दबाव दै जतबे छियै? घर वाला कमाए ओतबे में फुर्ती कऽ लिअ, कहे नहीं जतबे तक चादर रहे ओतबे पैर पसारी के चाही, ओतने पैर फैलावे के चाही। आ चादर से बेसी पैर पसारबै तऽ चादर फाटि सकै है। आ दोसर के देखांस ककरो नहीं करे, दोसरा आदमी के ई है तऽ ऊ है। यह सब बुझलियै? कहथिन तऽ अगर हम जिद केने रहती चाहे दोसर के देखांस केने रहती तऽ एहि मर्दबा पर टिकल रहती आइ। नहीं नहीं नहीं, नहीं एकदम राइट बात। से तऽ अहाँ व्यवहारिक लोक छी, हम देखै छी का चलै छै चुना ला। अब आई के बाद एहन तरह के बात नहीं हेबाक चाही, श्याम में झगड़ा झांटी नहीं करब। ठीक छै, जाथु। जे भी बात रहा तऽ दुनू आपसी में बैठ के समझौता कऽ लेब, बुझलहुँ? आ सब कोनो काम रहे तऽ मिल बैठ के कऽ ली। दुख होय सुख होय आपस में दुनू प्राणी जे है विचार कऽ हमरा कऽ सबके आबै के की जरूरी है तऽ? आँय? ठीक छै, काम काज छोड़ के चलि चल एलहुँ। रे, नहि चल झगड़ल रहै। बिचला टोला में जाके पंचायती करे ला। चला काका चला, ओतौ जे रानी बैठखौकी वाला पंचायती है का। केहन केहन आदमी सब भऽ गेलै से नहि जानि। देखलियै सस्कराउ बाबू अपने सब आँय यौ सरकार, एकटा घर के चलाबे के लेल जे है पति पत्नी के अहम भूमिका निभावे पड़े है। दुनू पति पत्नी के तालमेल से जे घर चले है तऽ ओ बढ़िया जकाँ चलल, आ जखने हर खटखट भेल हैं आ दुनू आदमी के जे तू तू महीना भेल तऽ उएह घर बर्बाद भऽ जाइ। सही बुझली? बात। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे झूनालाल केलक हन दुनू पति पत्नी मिल कऽ, तेहन काज अपने सब नहि करब भूलि कऽ। बुझली? पति पत्नी छी तऽ आपसमे तालमेल राखू, दुनू आदमी मेल मिलाप से अपन घर चलाउ, तखने अहाँ घर विकास करब।